लागल अछि अहाँके आँखि पर हरजाली, मुंह पर जाबी, कान पर पर्दा आ नाक सेहो बंद अछि की? दुर्गंध नहि लागैत यऽ मनुक्खक मौसक जे चहुदिस पसरल अछि, हमर मायक शोणित जे 10 दिन से जमल अछि। शीर्षक अछि हेलैत प्राण। शोणितक पोखरि मे हम हेल रहल छी आ अहाँ बारूदक महार पर बैस माछ मारि रहल छी। शोणितक पोखरि मे हम हेल रहल छी आ अहाँ बारूदक महार पर बैस माछ मारि रहल छी। बंसी केर तऽ बाते छोड़ू, अहाँ तऽ महाजाल फेक रौह भाकुर जेना मारि रहल छी मनुक्खक प्राण। बंसी केर तऽ बाते छोड़ू, अहाँ तऽ महाजाल फेक रौह भाकुर जेना मारि रहल छी मनुक्खक प्राण। दुनू विषशक्ति केर बीच मे, दुनू विषशक्ति केर बीच मे हमर अंगना बनि गेल अछि सझिया खेत आ करबला के मैदान। दुनू विषशक्ति के बीच में हमर अंगना बनि गेल अछि सझिया खेत आ करबला के मैदान। धू धू कऽ के जरि रहल यऽ, धू धू कऽ के जरि रहल यऽ हमर इतिहास आ सभ्यता। धू धू कऽ के जरि रहल यऽ हमर इतिहास आ सभ्यता आ लागल अछि अहाँ केर, लागल अछि अहाँ केर आँखि पर अन्हरजाली, मुंह पर जाबी, कान पर पर्दा आ लागल अछि अहाँ केर आँखि पर अन्हरजाली, मुंह पर जाबी, कान पर पर्दा आ नाक सेहो बंद अछि की? आ नाक सेहो बंद अछि की? दुर्गंध नहि लागैत यऽ मनुक्खक मौसक जे चहुदेश पसरल अछि। हमरा लागल अछि, लागल अछि अहाँ के आँखि पर अन्हरजाली, मुंह पर जाबी, कान पर पर्दा आ नाक सेहो बंद अछि की? दुर्गंध नहि लागैत यऽ मनुक्खक मौसक जे चहुदिस पसरल अछि, हमर मायक शोणित जे 10 दिन से जमल अछि माटि पर। इराक, लीबिया आ अफगानिस्तान के बाद, इराक, लीबिया आ अफगानिस्तान के बाद हमर अंगना बनल अहाँ के युद्धक मैदान। भसियायल जिंदगी में जे किछु शेष अछि, भसियायल जिंदगी में जे किछु शेष अछि, सब अछि मात्र अवशेष हमर जरल इतिहासक आ सभ्यता केर। मुदा परती नहि रहत, मुदा परती नहि रहत, शोणित से भीजल माटि पर नव कोपर निकलत आ शोणितक पोखरि हेलैत हेलैत हम घाट पर पहुंचब, शोणितक पोखरि हेलैत हेलैत हम घाट पर पहुंचब आ तखन लेब अपन बचल अवशेष आ शोणितक एक एक ठोपक सूद जोड़ि हिसाब। धन्यवाद। वाह।